अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है। अरे अपना दोनों आदमी के बीच में बेटा पुतोह बाधा है, मिलन अभी आधा अधूरा है, मिलन अभी आधा अधूरा है। कहली की रे सब आदमी बियाह करे के बाद जे हनीमून मनाबे ले जम्मू कश्मीर जाय है, बुझलियै? अहाँके जे है राजगीर में जाय है, ओहिके बाद जे है अहाँके दुबई जाय है, ही जगह जगह जाय है लोग हनीमून मनाबे ला। लेकिन हम अहाँके धान खेती में लऽ जा रहली है, ओतै पर दुनू आदमी हनीमून मनेबै, बुझलियै? ताकि बच्चा जे होतै एकदम हस्तगर पुष्टगर होतै का, बुझलियै? घोंघा सनके आँखि होतै आ कोकरा सनके टांग होतै, बुझलियै? आउ आउ दुनू आदमी। हाँ। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, अपना से के खेती में आया है। अहाँ की तकै छी टुकुर टुकुर? आँय, की तकै छी? बात की करै ताकू काका, हमरा की सब देखऽ के भेटै छै? आ ककरा धिया पुता के ई कहै छै आब कनिया पुतरिया खेलऽ के समय हिनकर रह गेलै जे ककरो धिया पुता के ई साड़ी नुआ पहिरा के कनिया पुतरिया खेलबै छथिन? कनी पुतरिया नहि, घर वाली। हाँ हाँ, घर वाली ई भेलै के घर वाला हम भेलियै। दैबा रे दैबा। पति परमेश्वर जी। काका, ए? ई मरऽ के दिन में बूढ़ भऽ गेलन आ कहै छी जे नाक लगले छी हिनकर। हिनकर अवस्था व्यवस्था आब उ छी जे पोता पोती के बियाह होइतियै, आँय, आ खटिया पर बैसल खाजा आ कहै छी जे लड़ू तोड़ैत रहितत। तऽ अखन जे ई बियाह कऽ के आनलखिन हँ, कइनो शोभा दै छनि हिनका? केना नहि शोभा देतै, केना नहि शोभा देतै का? अपन शौक के हम जारि लू, आँय? से के कहै छी शौख जारल है? हम आँय? बाउ खातिर हक्कन कोनै छली का? ऐ, हक्कन अहाँके कोनै की छली? बुझायल, अहाँके की बुझायल एहि बुढ़बा में, आँय? अहाँके कथी होय? अहाँके कला करेजा हमरा फटल किछु है? नहि होइया, लेकिन जे अहाँ कैली है ने से चारो दिन के सुख नहीं है, बुझली? देखबै अहाँ कते सुख मिलतै हमरा। हाँ, तऽ खूब सुख भोगब। हाँ, काका, देखबै। गाँव में गेलखिन है ना बियाह कऽ के एहि उम्र में ही ई नहीं चलऽ वाला छिन, ई समाज नहीं जिया देतनि हिनका, बुझलै? खूब दौड़तै रे, पूर्ण रुपया चलै नहीं है रे, कनिको फंस जाय तैयो चलि जाय पेट्रोल पंप पर। ओ, आँय? ई रुपैया बात करै छी तऽ। रुपैया मनुख के बात छै, रुपैया के बात नहीं छै। जे कह के एलखिन है ना, कहिनो शोभा नहीं दै छै आ गांव में हिनका थू थू लोग कह देतनि, बुझलन? के करे थू थू? हाँ? ओइ बेट खाउ की कता मांग हम रगड़ जाथुन कऽ ने, देबै, जाथुन ने। ओकरा सैह के कर में हाकि देबै। आँय, हमरा थू थू आई कर? मौगी के कहिनो विचार नहीं भेलै दुनिया में। अहाँके की होइया? दुनिया में नहीं भेटल कोनो जर जुआन अहाँके। हम्म। भोग डोलैया, एहि लोल बेचारी बोलैया। के, अरे गांव के लोग के बोलिया ना सोहाय कि पिया ल के अलगे रहतै। हाँ। पिया लेके ना कि बुढ़वा लेके अलगे रहता, ये ना वएह करथिन ना। बात भेलै, वएह बात आँय? भेलै। आँय? गाँव के रूल व्यवस्था खराब करै छथिन ना तऽ नीक काज नहीं करै ये छथिन, लोग बुझलियै? जाय है गोवा में हनीमून मनावे ला, लंदन में जाय है, जापान में जाय है, लेकिन हम एकरा धान खेती में ना करे। पेरिस में ले जइयथिन। नहीं, धान खेती में। धान खेती में? हाँ। हाँ हाँ, बड़ नीक, बड़ नीक। जात ना गाँव में जातो ना पहले। है जाओ ना, कि करेजा अच्छा, फटे यहाँ के, कर्मी करेजा कर्मी फटे यहाँ हमरा के। क्या करेजा फाटल? हमरा क्या करेजा फाटल? बियाह हम खेलिया ढाउ एक ढिल्ला हो। हमरा किया ढिल्ला? एक ढाउ ढिल्ला हो या का। बड़ नीक काज के। बेला जिया कहि के। बुढ़ारी में घी उठा। चलू अगाड़ी। ओनाहिते छछना फड़तौ हमरा बहू के देख कऽ। ओनाहिते छछना। जान के पीठ पर नहीं रहत। की जुग जमाना भऽ गेलै से नहि जानि। की हाल? ठीक छै, अपन बताउ। ठीके छै। कहलियै गाँव घर में की होइ छै से नहि जान। कथी आँय? बहिन दाइ, ककरा की भेलै? एने ओने। कथी भेलै? दूर की कहै छी, जाइ छी घरे, हमरा अपने लेट होइया। आँय, अपना काम धाम से लोकके फुर्सते नहि रहै छै। तखन छै तैयार उआर भऽ कऽ कहलियै लहिरा जेबै कनि मे हमर। जुग जमाना मानै छी कनिया केतबो खराब हो जती तऽ एते नहि कहै छी जे दिमाग के भ्रष्ट करऽ के चाही आदमी। की भेलै से? आँय, डीलरबा बुझाइ छी चलल जाइ छी ने, अलैया बुझाइ कोटा बढ़तै, आब जाहू पड़तै। कहलियै ई बुढ़बा के जनै छियै, ढोरबा बुढ़बा के? आँय, ई झोरबा बुढ़बा की कहलकैया, एतबा टा के भुटिया मौगी छी आ खूब फूल माला पहिरले, चुनरी ओढ़ने, बुढ़बो खूब रिबी झिबी लटकै ने, उम्हर से चलल अबै। हम उम्हर से अबै छी, हम तऽ देखलियै तऽ हमरा ताजुब तते लगै छल, होइ छलै जे फटाए धरती में ढुक जाइ, बुझली? ये हम तऽ बियाह सुनने कऽ रहै। के अलैया आ उ मौगी जे छै भुटिया से टुब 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 बजै छी। जा बजतै नहि कहाँ दिन बुढ़वा सिखा कऽ ओकरा रखने छै सिखा पढ़ा कऽ। पहिने हम की सोचलियै ए कनिया देखै मे चिकन छै की मम्मी ठीके छै मिला जुला के मिला जुला के कोनो कहै छै रूपवती नहि छी जे ओहू पीछे बुढ़वा पगला गेलियै जे लेकिन बुढ़वा जे ई कहलकै ये बहु भऽ गेलै वएह बहु वएह ने एहि उमर में हँ। जुआन जुआन छौड़ा सबके तऽ बियाहे दान नहि होइ छै आइ बुढ़वा कतऽ से उठिया भुटिया के उठा के लऽ ली से नहि जान की खूब भेलै से की भेलै से तऽ हमर का नाम अखन जे एहि उमर में बुढ़वा बियाह कलकै या कुमार छौड़ा सब गाँव में पड़ले छै तऽ गाँव के व्यवस्था खराब होइ छै कि नहि होइ छै भेबे केलै की आँय? हमरो देवर अखन कुमारे छै हमरा देवर के दतरी के अखन चारि गो पाँच गो छौड़ा टोल में कुमार छै तकर बियाह शादी करबैतियै भगवान के नाम लितियै राम नाम जपतियै से ई बुढ़वा बियाह कऽ के कतऽ से अनलियै कोन जात छी नहि छी से तऽ दूर जात कोन जानी की भेलै से कतऽ भेटल हन? दूर अखन हम अबै छी तऽ देखलियै रोड पर से ढलानी पकड़ने आ चलल रहबै तले हमरा की कहै छै लोग जाइ छै लंदन पेरिस दुबई इम्हर उम्हर हनीमून मनाबे हम जेबै धान खेतमे हमरा तऽ हँसियो लगै छलै आ तामस तते उठै छलै अगर कहै छै देर लगितियै तऽ हम ठोटमे हाथ धऽ लैतियै तऽ कहलियै नहि किछु आँय? ई सब बाप रे बाप बुझियौ आब गाँव गलाम के रूल खराब भऽ जा कऽ देलकै हन एगो गाँवमे जखनी लोक सुनलक जे बुढ़वा बियाह केलक एक तऽ भरि गाँवके बुढ़वा जनका तऽ जे सन वएह ने। सन कऽ ले रहल अगल बगल के गाँव के लोग जे रहल ओकरा देखने उ ओकरा देखने ई एकदम से उतावला भऽ जाइ छै वएह ने लेकिन एना नहि छोड़बाके चाही ए बुढ़वा मुनसा हमरा ए तऽ हमरा से एक झोंक भऽ गेल हमरा से एक झोंक नीक जकाँ तू तू में में खूब भऽ गेल ए भऽ गेलै तऽ भऽ गेलै जे वाजिब बात रहतै से लोक ठीक बजनाइ छै छोड़ि देतै जाइ छी केने हमर काज यऽ जाउ जाउ हमरो लहिया ठीक। जाइ छी लेट जा अरे कमर में करुआ तेल लगा के नीचे बिछा द चटैया हो कमर में करुआ तेल लगा के अरे हम अखनी यहाँ के हनीमून के तैयारी कऽ रहलियै हन आँय देखै छियै कुरकुरे लेलियै खरीद कऽ दारू लेलियै कुत्ता छाप बुझलियै आ दुनू आदमी पीबै आ हनीमून मनेबै तब जा कऽ हमर बेटा होतै तगड़ा होतै का मोटगर डटगर होतै बुझलियै ई भेलै नया जिंदगी के शुरुआत केनाइ अच्छा अच्छा ढोरबा दादा ओ ढोरबा दादा ओ पोता छै रे ई केकर बच्चा के उठा के लऽ एला दादा हे बच्चा नहीं कही हमर धर्म पत्नी भेलै यानी तोहर दादी दादी हाँ अरे तोरी के दादा एते लंबा आ दादी एते भुटिया बुझा आँय? आय छोट कदुआ कदुआ नहीं होय है सब लमके के कदुआ होते की से बात तऽ बुझलियै दादा है। लेकिन ई भुटिया दादी कतऽ से उठा के लऽ एल हँ भुटिया ने तीन फुटिया भेलै ई। तीन फुटिया? हाँ अच्छा कोई बात नहीं लेकिन दादा एगो बात कहिया हाँ कहू ना कहू ना तोरा सबके लेकिन नीक नहीं होता किया? आइयो बूढ़ भऽ गेला 60 65 बरस के उम्र भऽ गेला दाढ़ी मोछ पाकि गेला मोछ में गदरेज लगन छा की ए, बियाह कऽ के लेलियै ना तऽ ई कहै छलै अहाँके दाढ़ी मोछ पाकल है हाँ। ताहि दुआरे गोदरेज लगेलियै हे ताहि दुआरे दाढ़ी है पाकल आ मोछ एकदम काला कऽ लेला ना जा निकल गेलै दाढ़ी बाहर देख हा, मोछ रंगला से तोरा कोनो जवानी नहीं चले त आइयो हम सब कांच कुमार छी हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा छी जे हमरा सबके बहु नहीं भेट भऽ रहल है हाँ। हमरा बियाह नहीं भऽ रहल है आ तू सब जे बुढ़वा सब है युग में भूर करै छह आँय तऽ छछना किया फटै हो तोरा छछना किया फटै हो आँय? हमरा किया ने छछना फटत हम अपन शौक के झाड़ि लू अपन शौक के झाड़ि लू कहल के कि तू सेहा पैर अरे शौक तू पूरा कर ना लेकिन शौक जे है उमरे पर शोभा दै है खाली आई उम्र में ना कुरकुरे खा कुरकुरे खा खाओ बाप रे बाप कहे हम सुन रहा हमार बहुत सुन रही आ बाकी सब बनरा बनरी त सेहे वाला पैर बनरा बनरी किया नहीं रहता है किया रहता है बनरा बनरी कहल के किनु से आइ हो त बियाह केलह दादा त घर ले जेतह त दादी के बन झाड़ में बौआबै छह रे बौआ लोक जाए हनीमून मनावे ला जम्मू कश्मीर जाए है साउथ अफ्रीका जाए है मनाली जाय है मनाली जाए है हाँ। ओहिमे ज्यादा रुपया लगे है ना ओते प्लेन के पाइ कतऽ से एतै हमरा ताहि दुआरे कहै जरूर धाने खेती के आरी पर बैस कऽ हनीमून मना तऽ लेबै धान खेती में जे हनीमून मनावा माने भाभी धान कटनी के समय चलि रहल है आ कोई जे देख लेता धान खेती में दुनू के तब बुझा आँय हम श्याम बाबू कुछो करब दोसरा बुझि। किया छाती फटतै ओ आँय? एहि के मतलब तोरा बहु हता जब तमे तता शुरू भऽ जेबा हाँ आँय? रे एहि दुआरे एलै खेती में जे घोंघा सन से आँखि होतै हमरा बच्चा के कोकरा सन के टांग होतै आ गरई मछली नहि जे हाथ होतै हाँ सबटा बात हम बुझै छह बुझलह लेकिन ई नीक नहि तू केलह आ नीक नहि तू करै छह जकरा पोता रहते जुआन जुआन रहते गांव घर में जे पोता सबके शादी बियाह छोड़ के बुढ़ारी में अपने तू घिउ ढारी करै छा बुढ़वा बुढ़वा अच्छा जाओ तुम जाओ। हम तऽ जेबे करै अरे छी। कुछो होगा हमरा बहू के न होगा। हाँ आँय? तऽ ठीके है, बढ़िया हनीमून मनाबैत रह। आ हे धान खेती में ढोरिया मटका मटका है कन आ जोक से हो इने जे धोला दुनू के। देखी जाइ कुत्ता छै। छाप पी रहली हन, वही छतना फटतौ तोरा, वही छतना फटतौ। डार्लिंग हाँ। एक बेर लऽ लीजिए ना। नहीं, हम नहीं पी छे। लऽ लीजिए ना एक नहीं, बार। नहीं, हम नहीं पीते। एक्सक्यूज मी, बुझिए समझदार है हमर बहू, मैं खाली पीता हूँ और मेरी पत्नी नहीं पीती है। ठीक है, कोई बात नहीं, कोई बात नहीं। ये लाली भौजी। हाँ बौआ कहू। कहाँ जाइ छी? जाइ छी घर। कहली अहाँ से एकटा बात करे के छलै। की कहू ना? कहली कि हमरा बियाह करा दिया ना, सबके बियाह शादी होय है, आ हम एते हट्ठा कट्ठा काँच कुमार जर जुआन भऽ कऽ आ भटकै छियै, एनी सँ निबौआइ छी, एकटा हमरा बहू कऽ दिया ना। अहीं नहि भटकै छी, अहाँ जकाँ एहि टोल में एहि गाम में बहुते घूमै छी आ से तऽ भटकै छै। छै, भटकिते रहि जेतै। से किया? से किया? आँ, एहि गाँव के तऽ रूल व्यवस्था खराब भऽ गेलै। कोनो जाइ छी धान के खेत में हनीमून मनाबऽ ला, ओहो की तऽ 70-75 साल के उम्र में, अहाँ तऽ अखन जर जुआन छी, बुढ़बा होय के इंतजार करू, थौआ थौआ भऽ जायब, तकरा बाद अहूँ के कोनो छौरी भेट जायत। आ उ जाइ छी धान में हनीमून मनाबऽ, अहाँ जायब रहरिया में हनीमून मनाबऽ। जा जा, केहन बात कहै छी भौजी? अरे जर जुआन छियै, जब तक उम्र है तब उम्र पर ना बियाह करबै, बूढ़ भऽ जेतै के पूछतै? ना, एहि गाँव में उम्र पर बियाह नहि होइ छै। एहि गाँव के नियम छै, जब तक बुढ़बा थौआ थौआ नहि भऽ गेल खटिया पर सुतऽ वाला, तब तक बियाह नहि भेल। एहि के मतलब हमरो बियाह नहि होतै? हम हाँ। बूढ़ होबै तब हमर बियाह होतै? हाँ, थौआ थौआ भऽ जायब ना, खटिया पर हाथ पैर टांग हिलबैत रहब तब बियाह होयत। बुझियौ तऽ ई कोन बात भेलै? ढोरबा बुढ़बा के नहि देखलियै ये? बाप रे बाप, एतबे टा के पौरकी केले छियै, लऽ के गेलै धान खेत में घोंघा गजला। बुझियौ बुझली? हमरो भेटल छलै रास्ता में, बुझलियै तऽ देखलियै दुनू गोटा जे रोडे पर बैस के आ दारू पिए, कुत्ता छाप नहि है, है हे सोफिया से भगवान, हे आ कथी दुनू भगवान। कुरकुरे के मुरमुरे खाइ छलै। हम जे कहलियै तऽ हमरा कहै कि करब ने बियाह, करब ने। हम कहलियै हो काँच कुमार सब पड़ल है आ बुढ़वा बुढ़वा बियाह हाँ, करे। तऽ एहि दुआरे कहली आब अहूँ बूढ़ होय के इंतजार करू तऽ अहाँ सबके बियाह दान होय। जकरा गाम घर में टोल पड़ोस में थौआ थौआ बुढ़वा के ई करनामा रहतै, अहाँ के दूरा पर सर कुटुम्ब बैसत, अगुआ बरतुहर आयत। से केना एतै? हाँ? गाँव घर, गाँव घर के तऽ रिलेशन खराब कऽ देलकै ना। या तऽ बुढ़ापा के इंतजार करू आ ना तऽ कुमारे मरि जाउ। जा जा, केहन बात कहै छी भौजी? अहाँ दूटा सबके में से कटाब होय। अहाँ सबके रहते हम काच कुमार रहबे, भौजाई सब कथी ला ओ रहबै? तऽ हम सब इज्जत खोर छी। जाहि गाँव में बुढ़बा सब एहन करतूत करैत फिरतै, तकरा बेटा के पोता के बियाह दान होतै, माथा मौरी चढ़तै। से बात तऽ सही कहै छी। आँय? बुढ़वा एकदम खराब कऽ देलकै गाँव के। आँय? अहीं कहियौ, कहू बौआ, अहाँ के दतरी के हमर देवर कुमार छी, अहाँ कुमार छियै, अहाँ के अरे दतरी के हमरा टोल में सन पाँच सन गो कते छौ। छौड़ा कुमार आँय? है आ सब बियाह करे ला खोखुआल है, जाय बियाह करे, काल्हि बियाह करे, आ बियाह होबे नहि करे है। आ जँ कोनो सर कुटुम्ब अबै छै तऽ टोल टोल मोहल्ला तऽ दूर छोड़ू, चौक पर जे उतरै छै तऽ पता लगबैत रहै छै, फल्लाँ बाबू के दूरा पर कोनो दिक्कत, चिल्लाँ के घर में धान छी, फल्लाँ के घर में गहूम छी, ताकि हमर बेटी सुख में जाय, लड़का नीक भेटे। आ ई जे जतै बूढ़ बात कहै छै जे खटिया पर टांग हिलबै छै या हनीमून मनबै छी, तऽ कहियो बियाह नहि आ होय। एकटा बताउ बात बताउ भौजी। हाँ। आ बुढ़वा सब में देखे की है? लोक बेटी के बियाह जुअनका खोज के रखै, जा। बुढ़वा के खोज के किया करे? देखियौ, जाहि मौगी के साँय के सुख नहि चाही ओकरा कहै छै इनकम आ दिनकम। जकरा चाही कि इनकम आ दिनकम, उ वएह करतै। उ सही ओहो बात। ओहि ढोरबा बुढ़बा से थौआ थौआ से कऽ सकै, कियाकि ओकरा साँय नहि चाही, ओकरा धन चाही। साँय तऽ सही बात। 75 गो भेट जायत। अच्छा ठीक है, हम चलै छी भौजी। आ जाओ, बूढ़ के बियाह इंतजार ला नहीं करै छी। सोचब, एहि जन्म में अब नहीं हुआ वाला है। भऽ सकैए कहीं बूढ़ खटिया के पर। इंतजार करै छी, दाढ़ी मोछ पका लै हाँ। छी। हाँ, तभिए होत। हाँ? चढ़ल जवानी के माजा यही समैया में राजा जी, अरे चढ़ल जवानी के माजा यही समैया में राजा जी, ए माजा मारे चलो हमरा संगे मकैया में रानी जी, ओ माजा मारे चलो हमरा संगे मकैया में रानी जी। डार्लिंग, हाँ। हमको मिजाज बन गया है, कहे कि मैं कुत्ता छाप जे पिया हूँ ना, मुझे तो हमको जो है प्यार करने का दिल कर रहा है। हुई की चुम्मा, हुई की चुम्मा तू मुझको उधार दे ही दे, और बदले में, और बदले में हमरा 4 कट्ठा खेती ल ले, और बदला में हमरा 4 कट्ठा खेती ल ले। है, लाज शरम केनियो नहि होइ छनि हिनकरा? आँय? केनियो नहि होइ छनि लाज शरम? है के छी? एते के छी? पतित भऽ गेलखिन, डूबि कऽ चुर्रू पानि मे जा कऽ नाक रगड़ि कऽ मरि जाथिन। बुझो बुझो आँय? कहीं के नहीं तरम बाप रे बाप के छी अहाँ हमरा एहि मना उमरमे कहै तऽ छी केहन छथिन आँय जुआनी में केहन हेथिन जे केहन हेथिन जुआनी में जुना जुआनी में खेलाड़ छलियै हम खेलाड़ खेलाड़ की हेबे करथिन सब खेलड़ा में एक खेलड़ा सत खेलड़ा आँय खेलड़ा बुझियौ अखनी अपना सबके खेले खेले खेला खेले के टाइम है कि नहीं है आँय आइए जन्माबे कलखिन आइए जन्माबे कलखिन हन लोक कोनो चीज करै छै तऽ पर्दा में करै छै घर के भीतर करै छै ई तऽ आबि कहि तऽ खेती के आरी पर एकदम से ए बाप रे बाप अहाँ के एगो सिया मिलल हन अहाँ के एगो अरे सिया मिलल। हनीमून मना रहलियै हन दुनू आदमी हनीमून मनबै छै अथी मून मनबै छै। हनीमून हाँ केना चलि गेलखिन बम्बई दिल्ली कलकत्ता चलि ओहिमे गेलखिन। ज्यादा पाइ लगै है प्लेन के टिकट के पाइ के देत हमरा के देत आँय? की लागल छै तऽ घरमे ने रहथिन ई जे गाँवके रूल बिगाड़ै छथिन ई बूढ़ भऽ कऽ जे एना एना करै छथिन तऽ जुअनका छोरा छोरी की करतै की करतै जुअनका छोरा छोरी रे ओनाहिते देख कऽ छतना फटतै लेकिन हम जे अथी है से हम करबे करबै आँय, हम कथी अपन करतै? शौक पूरा कथी करबे करतै? समाजमे लोक छै कि नहि छै? समाजमे लोक छै कि नहि छै? आँय? हुनकर मन बढ़ सब मन बढ़ू झाड़ि देबनि चोरि है देबनि। हमर बिया छी अहाँ हमर बिया छी अहाँ आँय? एहन के तऽ मर्दावा के देखने देखने भरि टोला के भरि गाँव के मर्दावा बात बुढ़वा करै है सब धोछिया सब कहीं के आँय सारा दुआ तू छी धोछबा तू छी बोलो पोता तू छी हेजा वाला मारकी वाला कुनकी वाला आँय? बुझियौ तऽ। बुढ़ारी में आँय? बुढ़ारी करै छी अरे वएह बुझियौ ने हमरा गाँव घर के है गाँव घर के छतना फटि रहलै है के छै सामा सब छतना फटै है का ला शरम हेबे ने करै छै एक बार नहीं मौगी से समझाबै अहाँ किया नहि कहै छियै हमरा करे जा किया नहीं करे जा फड़ते तोरा घर में जगह नहीं छै जे यार पर आबि के जे दुनू साल पर चलते हियां पर गाड़ी दियौ ने यहाँ ये गाड़ी दियौ ने हियां पर पिछड़ा देबो कि फोन करियो फोन करियो सब कोन बाप के करे के फोन करू बाप के नाना के तोरा से के फोन करू ने फोन हैया, करू ने रुक एक फोन नाना को करै है का फोन फोन करै करै है का बोलबै छै सब सब तोरा दुनू के मन मन बढ़ू जे छै छोड़ा देता हेलो हेलो मंगला बुआ हाँ के जल्दी आबू तऽ अथी वाला आरी पर यौ मंसूरी धान जे हम रोपने रहियै दुनू गोटे जे की काटलियै बात आबू ने देखियौ ने बाप रे बाप यौ बौआ यौ बौआ यौ अथी वाला मेला है तऽ खोलक हन ढोलबा बुढ़बा धूर उ तऽ पतित भऽ गेलै केकर नाम लै छी अहाँ जा बुझाइ छै कि इहो बहिन पोता डरे घर में घुसि गेल अरे बहिया पकड़ के धरी अखबारी आ चूमल होठबा गुलाबी आ कैसे कही हम अपन दुखबा जा अपन दुखबा सैया मिलल शराबी हमरा किया मारै छी हमरा किया मारै छी आँय पूरा गांव के रूल खराब कर देलकै पूरा गांव के रूल खराब कर कथी रूल हम खराब कर देलियै कथी कथी रूल खराब कर नाच ड्रामा आँय? लगा कर रखते खेत में पथार में आड़ पर रोड पर सड़क पर जतऽ हम कथी छी बाबू जे मरि गेल हमरा तऽ कहियो एली हमरा तरवा में तेल लगाबै लए रे बहु को तऽ हम तऽ के हम किया आयब? हमरा अपना सिया नहीं तोरा तरवा में तेल लगाइयो रे तोरा तरवा में तेल लगाइयो रे भुन्ना की बचिया। वाला चुन की किया नहीं लगा देबै आँय तोरा रुक तोरा दुनू खेलना खेल के नहीं जाइ छै सोते लोग के बोला करे ना तो ओकरो मुंह से पकड़ बुझा आँय मौगी सबके छतना फटै है का मनमे तकलीफ भऽ गेलै बुढ़ारी बियाह केलै ताहि दुआरे मनमे तकलीफ भऽ गेलै आँय लेकिन अहाँ नीक रहू नीक रहू लेकिन अहाँ किया गाड़ी पड़लियै हमरा गाड़ी नहि बका मौगी छलै हँ की कहते रह मौगी तऽ नहि देखलियै मौगीके अहाँके कहैके चाही ने रे कुत्ता छाप दारू बड़ा खतरनाक होइ है का बुझलियै उएहमे हम बहला गेलियै नी ना आगे देखै ना पीछे देलियै आ एके बेर शेर नहीं तऽ बार कऽ देलियै चलू एहिसँ बढ़िआँ है घरे पर चलू चलू केबाड़ी बंद कऽ कऽ आ दुनू आदमी हाँ हाँ ही ही करब चल चल दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का आँय अखनी बियाहे केलियै हन बच्चा होतै छठियारमे तकर बाद अहाँ सबके इन्वाइट देब बुझलियै हँ ई समय छठियार।